केलकै, नाम हंसा के धऽ देलकै। केना नौकरनी छोरी जरा छोरा फंसि गेलै से नहि जानि आब कथी करू। बुझाइ है हमरे संस्कार में कोनो कमी है, हम ही अच्छा परवरिश नहीं दिया सकले तै एना केलकै। नहीं आइ हम अच्छा परवरिश देने रही थी तऽ हमर भाई एना करती? छोरा कनिको हमर इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान के बारे में नहीं सोचलकै। रे सुन तो। हाँ दीदी। वो कुर्सी लगा तो बैठ तो, तोरा से बात करे के है हमरा। होते। हाँ दीदी, बोलता। तू कतऽ गेल छले? आँय? कहाँ कतौ गेल छली ग, साथी सब जरा कनि घूमऽ गेल छली। तू हमरा से झूठ बजै छी? आँय, तू हमरा से कहिया से झूठ बजऽ लगली रे? गे दीदी, कहाँ कतौ गेल छली ग, ओहि टोल के छोरा सब जरे कनि घूमऽ गेल छलियै। तू अइला एहि बात के लागी केना एते पिताइ छी, कह तऽ। हम कैले पिताइ छियै? चुपचाप हमरा माथा पर हाथ धऽ कऽ क्रिया खो, जे पूछबो से सत सत बतेबही। आ क्रिया के में कोन बात है, तो कौन हम कहै छु ने। तू क्रिया खेबही कि नहि खेबही से कह। गे तू केला एना पिताइ छै, ले तोरा विश्वास नहि होय ने, तोहर क्रिया खा के कहै छियौ कि तू जे हमरा से जे पूछबी हम सच सच कहबो। सच सच कहबी ना? हाँ कहबो। एगो बात हमरा तू ई बता, उ नौकरनी छोरी ठसकी जे अपना घर में काम करे है, ओकरा साथ तोरा कोन संबंध हो? गे दीदी, ई बात तो तोरा हम अभी नहीं बतैतियो, आब जब तू अपना लगा के हमरा क्रिया धरा देले तब हम तोरा कहिए दै छी, ओकरा से हम प्रेम करै छी। तू हमरा की सपना देखे न छली, की बोल भरोस हमरा देना छली? गई दीदी, हम अभी बियाह शादी नहीं करब, अभी हम पढ़ब लिखब, हम अपन लाइफ बनायब, कैरियर बनायब। लेकिन तू ये बात से किया मुकर गेलही? उ नौकरानी छोरी तोरा कोन चक्रव्यूह में फंसा देलको रे? ओकरा ऊपर कोनो इल्जाम नहीं लगाबी तू, केला कि उ हमरा कुछो खिया पिया के नहीं फंसेने, हम ओकरा से पसंद केने, बुझलिए? और कोनो बात नहीं दोसर। अरे चंदन, यदि तोरा बियाहे करे के मन छलो, इच्छा छलो, तो हमरा कहिते ना, तोरा लागे हम एक से एक लड़के एहि जगह खाड़ कर देती, उ सुंदर हैं। लेकिन तू हमरा साथ एते बड़का गद्दारी केले ना, से हमरा अपनो आप पर विश्वास नहीं होइ छै जे तू हमर भाई छा। आँय, ये संस्कार हम तोरा देलियो, हमरा संस्कार में कथी कमी कमजोरी रहे से कत कि तोरा हम अच्छा परवरिश नहीं देलियो? आँय देखी दीदी, तोरा परवरिश में कोनो कमी कमजोरी नहीं। एकटा बात कह तऽ, आजकल के जमाना में गरीब धनिक देखे है कि तोरा देह में लाल खून हो, ओकरा देह में कथी कारी खून है। सबसे पहिने बात ई है कि मन मिलऽ के चाही। हमरा उ पसंद है तऽ भऽ गेलै ने। एकटा बात कह तऽ, धनी के मनिक में बियाह कऽ देबी, आ यदि हमरा पसंदे नहीं होते तऽ हमरा जिंदगी केना बीतते, से पहिने कह तऽ। तो बड़का गलती तो हम केली जे ओहि छौरी के अपना घर में नौकरानी बना के रखली। हमरा दोसर आदमी कहनो छलै जे छौरी के व्यवहार ठीक नहीं, चरित्र ठीक नहीं, लेकिन हम एको बेर नहीं विश्वास केली। आय उ छौरी हमर एहन भोला भाला भाई का जाल में फंसा के मौका के फायदा उठेल के उ छौरी नौकरानी। आय ओकर ओते औकात कथी के औकात है रे? आय दिन खाए रात लचके ने, मुंह कान सुंदर है, कथी देखो तू ओकरा में बुलेली? आय कथी देखो तू ओकरा से प्यार करै छी? हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा के तोरा लागी कोनो कदर नहीं, कोनो इज्जत नहीं हो, तू अपन खुशी ताकी छी। देखी दीदी, अखिन तो तू हमर बात समझ के कोशिश कर, बुझलिए? कुछो समझे का बुझे का जरूरी नहीं है। अब हम कथी करबै ना नौकरानी छोरी के साथ से हम बुझबै, उ डिसीजन हम लेबै, तू नहीं। तोरा पढ़े के हो ना, चुपचाप बैग ले आ लुम्बिनी के गाड़ी पकड़ चल जा तो लुम्बिनी तू पढ़ के लागी, ऐठना तोरा रहना नहीं होतो। अगर भकर सुनै छा जो ना बैग ले निकाल ले जैसा। ओते ओते नहीं पीतो। हम पीत हम अपने आप को किछो कह लेबो बौआ, हम कह देलियो। ठीक है, तू नहीं पीतो, हम जाइ छी। की करे की करल के छोरा। तेरे नैनो मेरे नैनो से मीठी मीठी बातें करते। पढ़ाई हो गेल बौआ? स्कूल में हो गेल पढ़ाई? जा जा खाइया घरे। मीठी मीठी बातें से मुलाकात। भैया तोरे घरे जाइ छलियो हँ। की बात कैला गया? कहलियो ठसकी कतऽ गेल हो? ठसकी कहाँ जते गे, काम करे गेल होतै। काम करे गेल हो कि गाछी में गेल हो छरमा दवा के मिले लागी प्यार मोहब्बत करे हो गाछी में बैठी के। अच्छा ठीक है, भांग खा ले ले छै कथी बजै छै? दुइये थप्पड़ मारबो तो सोच दिमाग नहीं जतो। कथी बजै छियो? सही बात बजै छियो, देखो तो मोबाइल में। ठीक है, मैं ठसकिए है। तो कथी हम झूठ बजै छियो? आँखि से देखलिए तो तऽ कथी? वीडियो रिकॉर्ड कैले छी। तऽ आँखि से देखलियो, दुनू बैठल छलहुँ। गे छौड़ा के? ओ छौड़ा तऽ हमरा चिन्हल जानल बुझाइया। बिजली मलकिनी नहीं ह, एकरे भाई जोरे फसल ह। बाप रे बाप, ई बात तो हम सपनों में न रहिए सोचले, तो कहीं मुंह देखाबे के लायक न छै। के बहिन कथी कहै छै तोरा, ई वीडियो हो न आ देखले ह से टोला में केकरो न कहियो, बुझले? तो केकरो मुंह देखाबे के लायक न रह। एहि ठसकी छौड़ी के केना सुधारबी से हमरा मालूम। तूहू आ तोहर महतारियो बड़ गर्व करै छल कि हमर बहिन बड़ सुधरल है। देखल हो कि नहीं? अब देखल हो नहीं आँख से, मन भरि गेल। अच्छा ठीक है, तू बेसी हमरा टेंशन न दे, बुझले? जो ले दीदी, आब जाइ छी, बढ़िया से रहिए। हमर छोड़ ना, तू जो ना बढ़िया से रहिए, नीमन से रहिए और एनी ओनी के बात दिमाग पर नहीं लीह, नहीं सोचिए बेसी, बुझली? दीदी एगो बात कहै छियो, हम जाइ छी लेकिन ओकरा काम से नहीं निकाली। अरे जाय खान में कथी खटर खटर करे छै? आय सोहर दे मन जेबी त नहीं होतो। आ ओकरा हम काम से निकालबै कि नहीं निकालबै, कथी करबै, ओकरा साथ नहीं करबै, ओ हम जानै छी कि तू जानै छी? हमरा पितो नहीं। सोहर दे मन से जो, अच्छा से जो। हेतै दीदी, नहीं कोनो बात, हम बढ़िया से पढ़ब। होतै ले त हम जाइ छी। ले जो, टेंशन नहीं करिए कोनो बात के, बढ़िया जगह जी। आ पुछते में अहाँ फोन करिए हमरा, न तो टेंशन से हमरा दिमाग फटि जात। तो छोरा के फुसिया पनिया के पठेली न तो छोरी हमरा भाई के बर्बाद क के धऽ देती धोछिया ही। माय तू एकरा से पूछी त ई काम करे जाइ छौ कि वहां कथी करे जाइ छौ? कथी भेलैया कहबे तब ना बुझबै, हट्ठो घड़ी रहै छी एकरा पर लागल। हट्ठो घड़ी रहै छी हम लागल? हम ही अपना मुंह से कहू, एकरा से पूछी न कथी करे जाइ छौ वहां। कथी भेलै ठसकी? के my, हमरा कुछो था नहीं हो कि भैया हमरा पर कैला पितायल हो, था रहते तब न कहबो। रे बोल न बेटा तू ही। एकटा बात कहता माई, ई एते बड़का बड़का सपना केला देखी छौ? अपने सब गरीब छे तो गरीबे हिसाब से कहीं रिश्तेदारी होई छी ना आदमी के। आ ई जे उड़ी छु हवा में आकाश में, से एकरा से पूछी त ई कला उड़ी छु ना। कथी भेलै तू ही बोल ना। कि हमरा कुछो था नहीं, तुम कथी कर दूर तू सब अपने में अपने घोल पचक्का क ले। कथी भेलै सब पूछे छी दुनू गोरा के तभी से, आ बता नहीं रहल है, आ बात के जेब लेबी जैसा गोल गोल घुमा रहल है। सुन तोरा हम कहै छियौ, ई जे जे ये काम करै छौ बिजली बिजली मालकिन ल, ओकरा भाई जोरे ई प्रेम करै छौ। आँय कह त ओकरा भाई जोरे प्रेम कर, जीवन में एकर बियाह होती ओकरा जोरे। हाँ गए कथी कहै छौ भाई, सही बात कहै छै? हाँ माय, हमहूँ करै छै, ओहो करे हमरा से प्रेम। गई ठसकी एको बेर न तू सोचलिहे बेटी कि हम ई कोन कदम उठावे जा रहल छी? जीवन में कहियो ओ हमरा ओकरा मेल हो सकी है? आँय ओ कहाँ है आसमान आ हम कहाँ छी धरती? आँय अपना तू कहियो अमीर आदमी सब जानै छी ना केहन होइ है? नहीं माय, उ लड़का बहुते अच्छा है बुझली, उ हमरा से वादा केने है कि तोरा से शादी करबो कह के, आ हमहूँ ओकरे से करबो बुझले। गे बेटी ई तू की बजै छै, तोरा न होश, लेकिन हम दुनिया देखले छी बुझलै। आइ काल्हि के छोरा सब ओहने करै छै, गरीब आदमी के अपना प्यार के जाल में फंसा लै छै, झूठा वादा झांसा सब दऽ दै छै आ ओकरा साथ नहि निमन व्यवहार करै छै। तू एहि सबके चक्कर में नहीं पड़ बेटी, हम तोरा एतने बात कहबो। नहीं माई, जेहन तू सोच रहल छी ना ओहन कुछो नहीं है, आ हमरो बात सुन ले, हम शादी करबो ना तो ओकरे से करबो, नहीं तो केकरो से नहीं। अब कह माई, इतने दिन से जे रहलियो कही तोरा हम कोनो बात, बेटा तो खराब हेबे करे, हमरा बात पर तोरा भरोसा न हो, बेटिए रहलो तोरा ला निमन बुझले। अभी कोन कदम आई उठा लेलकौ से अब सोच हम जो सबके पछताई न पड़तू न, अगर यही कदम पर चलतू तब। आई हो भैया, तो हम के लिए कथी प्यारे न करै छियै? चुप, प्यारे करै छै, ओहि सबके प्यार न कहै छै, अपन लेवल देख के लोग करै छै। अभी हमरा तो पित लड़ी छौ, मन छौ से दू टुकड़ी काटि दी। चुप न, पितैला से नहीं कुछ हो छै, हम समझाबै छी न, कथी लागी तू ओते अथी होइत रहै छै? एकरा कही चुपचाप अभी ओहि छौड़ा तोरा के चक्कर में न पड़तौ, न तो हमरा से बुरा कोई न होतौ। हाँ चुप, ओते खून नहीं खलो तू। ले बतियो तू। गे बेटी हमर बात सुन न, गे एगो माय कहियो अपना बेटी के लागी खराब सोच। चुप, दिमाग नहीं खराब कर, टेंशन पर टेंशन सब दैत रहे। एते दिन से तोरा लागी हम नीक छलियो, लेकिन आइ हमरा कोई लड़का पसंद भ गेलै त हम खराब भ गेलियै। आइ तू ई बात कहि देलही न, हैं तोर भाइयो उ बेकहल, तू ओहने बेकहल बनबे न त जे मरू से कर, हमी हमी छु तोरा सबके लागे बोझ न। ठीक है my, तो हमर बात केना न, सब हमरे टेंशन कैला दैत रहे है, दिमाग खराब हो के धो दे भगवान, कथी करे आब हम? केना कहाँ से हम बात करती से कहू तो? तऽ हम कते बड़का टेंशनमे छली चिन्तामे छली से बात अहाँ बुझै छियै कथी भेलै ये कथी नहि भेलै से पूछू अपना घरमे जे काम करै छाल ग ओ नौकरनी छौड़ी ये के ओ ठस की ये चंदन के पटिया लेने छलै अपना पैर के जाल में छोड़ा के फंसा लेने छलै ये तऽ पढ़ल लिखल के कोन बात छै आँय ओ तऽ बढ़ि गेलै हाइ जकाँ गाछी जकाँ तै ने ओकरा बुद्धि कते है से कहू तऽ आँय हमरा भाइके बुद्धि नहि छलै गऽ लेकिन ओ छौड़ी कते राजनीति रचलकै से कहू तऽ कते दिमाग लगेलकै आ ओ की सोचलकै से कहू तऽ जकरा भाइके पटिया लेबै फुसिया पनिया लेबै आ एहि घरके महारानी बनब मालकाइन बनब कते बड़का सपना देखलकै एकटा नौकरानी भऽ कऽ ओकरा कथी करबै ये कथी ने करबै ओहि छौड़ीके तऽ हम औकात पता लगा देबै जे ओ कतेक औकातके आदमी हइ से। तऽ लिअ ने, सुनू ने, अहूँ ओते चिन्ता नहि करू, जाउ अच्छासँ ड्यूटी पर, बढ़िआँ जकाँ काम करब। आ कहलियै एते नम्बरसँ जे फोन करैत रहै छी तऽ ढौआ नहि कटैया। ये ऑनलाइन एबै ने तऽ फोन करब इमो पर। लिअ राखू, होतै ल, हमहूँ नहि करबै चिन्ता, नहि कोनो बात। मर्दबासँ तऽ बात कऽ लेलियै, लेकिन छौड़ा तऽ अभीते गेलै, अभी तकमे तऽ पहुँच जेबाक चाही, फोन नहि केलकै। रुक जाइ छियै वाईफाईमे तब फोन करै छियै छौड़ा, तऽ छौड़ासँ बतियाबै छी। दोस्ती के छोड़ के एको रति जाय के मन घूमे बिना बतेले ओकरा छोड़ के केना के जा सकै छी। यौ हाँ एगो बात कहू? कहू ने। अहाँ जे हमरा दीदी घरे रहै छी तऽ हमरा केला नहि बोलबै छी? ओ अहाँके दीदी रहे ने ताहि कारण से हमरा बोलबे में डर लागैत रहे है, नहीं तऽ बोलबे के तऽ हमरो मन बहुते रहे है, लेकिन की करू मजबूर रहै छियै। यौ अहाँके हम बहुते माया कऽ देली, अहाँ से हमरा जरूरी बात करके उठू तऽ। कोन जरूरी बात करके कहू तऽ? कहू। ओ अहाँ हमरा से एगो वादा करू, अहाँ केहनो हालत में रहब लेकिन हमर साथ छोड़ के नहीं जाए, बुझलियै? कहला कि हम दोसर कोई के देखै छियै एहने प्यार के झांसा दऽ के बीच रास्ता में छोड़ के चलि जाइ है। अगर एहन कोनो बात है तऽ हमरा अभी तक कहि दू, बुझलियै? अहाँके हमरा प्रति विश्वास नहि है? एहन बात अहाँ केना बजै छी? ओ विश्वास है ताहि कारण से हम अहाँ से माया करै छी ने, कहला कि अहाँ कतऽ आसमान आ हम कतऽ धरती। तब अहाँ ई विश्वास अहाँ अपना बना के राखू, बुझलियै कि नहि? आ कहियो नहि अहाँके मन है कि हमरा वादा कऽ देती तऽ हमरा साथ नहि छूटतै, ठीक है, कोनो बात नहि, अहाँ वादा करेबै तैयो नहि करेबै तैयो अहाँके हम वादा करै छी एक जन्म के 7 जन्म तक अहाँके साथ नहि छोड़बै, भेलै ने? चाहे हमरा जे करऽ पड़ै, हमर दीदी अभी पितायल है, ओकरा हम केनाहितो के मनाइए लेबै, चाहे हमरा गोर पकड़ऽ पड़ै, चाहे जे करऽ पड़ै, लेकिन ओकरा साथ हम धोखा नहि करि सकै छी। एते बड़का धोखा हम नहि करि सकै छी। हम तोरे घर पर जाय छलियो, नीक भेलो जे तू रास्ते पर भेट गेली, हमरा तोरा से बात करे के है। कथी भेल मलकिनी, एना केला बजै छी? हमरा से कोन गलती भऽ गेल से? कथी भेलै आइ गई? तू जान बुझ के अनजान बनै छ, माय बेटी के एके पेट हौ आइ। मलकिनी हमरा नहीं था छल है, धिया पुता है, माफ कर दू, ओकरा तरफ से हम ही माफी मांगे छी, गोर लगे छी। तोरा सनक गरीब आदमी जेहे थारी में खेल के वहे थारी में छेद कर देला। आइ तू बेटी के कथी संस्कार देने छी जे धनी घर के लड़का के पटा के महारानी बने के मलकाइन बने के? आइ मलकिनी हम ओहन कुछो जा, मलकिनी मलकिनी हमरा लग नहीं कर, अपना बेटी के सैत ले न त न जीते जिंदगी हम काटि देबो ओकरा आ जिया नहीं देबो। हे मलकिनी गोर लगे छी, हमर बेटी नादान है, एना नहीं बोलू, ओकरा हम बहुते समझेलिए औरो समझाबे, आइ दिन से नहीं करत ओहन गलती। तू अपना बेटी के समझा चाहे नहीं समझा, ओइसे हमरा कोनो फर्क पड़े वाला नहीं है, लेकिन एगो बात तू कान खोल के सुन ले, हमरा घर पर अब जते हिसाब बारी हो कहले जे ढौआ है तो हम दऽ देबो, आ बेटी के समझा दिया हमरा घर द्वार नहीं आवे के लागी, हम लड़की हमरा हजार को भेटतै नौकरानी, बुझली? हे मलकिनी, एना नहि बाजू। अहीं सब तऽ हमर दाता छी। अहीं अहीं सब दूगो चित दै छी तऽ हमरा सबके गुजारा चलिए। इतना छोट मोट गलती के लागी एते बड़का सजाय नहीं दियौ। हमर बेटो न कमाइ छी, भूखले घर में मरि जेबै तीनू गोरा। आ चाहे तू मर जो आ पजर जो, ओहिसे हमरा कोन मतलब? आय हम ई छलियै मूर्ख जे तोरा बेटी के अपना घर में रखली नौकरानी बना क। हमरा पागल भ गेल छी हम ई टेंशन सब देख क। भगवान, कोन कोन दिन देखाबे जा। घर वाला तऽ चुनिए लेला, एगो बेटा है से ओ निकम्मा। बेटी पर विश्वास कैली, ओ हमरा ये दिन सब देखाबे। क्या? हम आइ लग अहाँ एनी कतऽ जाइ छियै? आइयो, अहाँ कते बड़का बेमान छियै, हमरा एको बात नहि कहलियै अहाँ शहर जाइ छी। यौ, अहाँके हम बतैती, लेकिन कथी कहू, हमर दीदी हमरा मजबूर कऽ देलकै शहर जाइके लागि, ताहि लऽ के एहन कोनो बात नहि हमरा मनमे, बुझलियै? बुझलियै, अहाँके मनमे कोनो एहन बात नहि, लेकिन एक बार हमरा बताबल जरूरी नहि छल अहाँके। अहाँके नहि बतेली, ओहि दुआरे तऽ हम नहि गेली शहर। घूमिके तऽ अहीं लए आबै छली। हम दोसर कोई के मुँह से ई बात सुनलियै तऽ हमरा कते टेंशन भेलै, कते टेंशन भेलै। बाते छोड़ि दियौ, अगर अहाँ हमरा नहि मिलतै तऽ हम पागल भऽ जेतै, मरि जेतै, कटि जेतियै। हे, आब नहि कानू, बुझलियै? आब हम चलि एली अहाँके छोड़िके, हम आब कतहु नहि जायब। नहि, आब हम अहाँसँ दूर नहि रहि सकै छी। अहाँ कुछो करू, लेकिन अपना पास राखू हमरा, अभी शादी करू। अहाँ पागल छियै? अभी अहाँ कहै छियै शादी करऽके लागि, अभी हम केना के शादी करू? जेना करू, लेकिन करू, बुझलियै? अगर अहाँ हमरा से शादी आइ नहि करबै ने तऽ हम जहर खा के अपन जान दऽ देब, बुझलियै? अहूँ कथी चाहै छियै, दोसर जगह छोड़ि दियै? एक पागल, अहाँके हमरा पर विश्वास नहि है? यदि विश्वास नहि है ने, चलू शादी करै छी, चलू। की भेल मलकिनी, केला माय के खोजै छियै? हेतै कथी, तोर माय पैसा लऽ ले है, नीचे से घर में सुतल रहे है। कहिया देतौ तोर माय 25,000 रुपया हमरा? ए मलकिनी, एना केला बजै छियै? जहिया होत तहिया दऽ आयत। अच्छा ठीक है, तोर मतारी एतौ ना तऽ मतारी के कहि दियो मलकिनी आयल छौ तोरा खोज, ओकरा हमरा घर पर पठा दियो, बुझली? काज है कनिका। अच्छा ठीक है, अयती तऽ पठा देबै। आ एगो बात कहू तऽ मलकिनी, अहाँके भाय ओहि नौकरनी के साथ छोड़लक कि नहि छोड़लक? केना नहि छोड़तै, ओ हमर भाय है, हमर कहल नहि मानतै? हम जे कहबै से नहि करतै? ओकरा पठा देली लुम्बिनी पढ़ल ला, चलि गेल। देखली मलकिनी, हमर बात सच भेल कि नहि? कहली ओहि नौकरनी के घर से निकालि दिएला तऽ निकाल लिया। हमरा कोन फरक पड़लै? भना भेलै, नीक भेलै, जे भेलै से भेलै। हमर भाय टाइम पास कऽ के छोड़ि देलकै ग, इज्जत तो पड़लै ओकरा। हमर भाय तऽ लड़का है। से भेली से भेली, ई बात छोड़ू मलकिनी, एगो बात कहू तऽ, हम देखे ने खराब छियै? अहाँ अपना भाई जोरे शादी करा दिअ ने। दैया गे दैया, तू कोन दूध के धुलल छी गाय? आँय, तू तऽ वएह खानदान के छी ना। देखै छी धनिक मानिक तऽ कथी मानो कब्जा कऽ ली। आँय, भागल जा की ई करा देती तऽ की भऽ जेतै? मलकिनी बड़ा उठल है। My, my गे, का चलि गेल ना बैठल छै my? कथी भेलो तोरा गे? कला छै उदास बैठल है ना? नहि कुछो बेटा, ओहने बैठल छी। ना ना, हमरा न मन मानिय, तू एना उदास बैठल छै, पक्के तोरा कोई न कोई टेंशन हो। हमर क्रिया तोरा माइक, कथी हो से बोल। कला कनी छै? केला न कानू। कथी भेल? बताओ तोरा आइ कथी भेलै हमरा साथ? कौन न तो? मलकिनी छलिए भेटल रास्ता पर, दै के बात के निकलक, गरीब गरीब कह के टसके के काम से निकाल देलके। उतने न यहाँ तक कि हमरा हाथ उठा देलक। बिजली धम दूसरी तरफ हाथ उठल को सार के बेटी के तो कुटकट्टा लेके हम काट के जाए छी। रे बेटा रे, बात सुन रे, आइ तोर बहिन गलत कदम उठल को हुआ तब ना आइ हमरा पर हाथ उठेलक आ बात कहलक। आइ ओहू दिन रहियो तोरा समझैले आ ओकरो रहियो कहले। जब अपने बहिन नहीं उठी तो दूसरा के तू कथी करबी? उ सब बड़का आदमी कोनो बात में फंसा देतो, आइ जेल पुंगा देतो, थाना पुलिस करत तो निमन लागत हमरा। ठसकी अपने एक नंबर के पागल हो, ओकरा हम समझाबित बुझाबित रहलिए कि उस साला सब अमीर आदमी सब है, उ कहियो ना साथ देतो। आप कह अभी हौ कहाँ उ छौरी ठसकी हौ कहाँ? तू शांत हो न बेटा, एते पितैला से काम नहीं चली है। कते गेली नहीं गेली से बाद में देखी छिए ना। तार के कथी करू, घरे आयल रहलिए खाना खाए तो कोन बात सुना देले, कोन टेंशन। नहीं चिंता कर ने बेटा, खानो खाए के मन ना आब हमरा करी। सुन न, कैला न खाना खइबे? आय खाना न खइबे त केना होते? ठसकी के समझाबै छी बुझाबै छी, कैला न बुझती? एक बेर नहीं बुझती, दू बेर नहीं बुझती, बुझबे करती। चल खाना खो। चल ओकरा खोज के ला जल्दी। कहाँ अरे भौजी की नहीं रे, भौजी भौजी ए भौजी क्या छी? कनी आओ तो कनी बाहर आ। कनी भौजी एगो जहाँ से बड़ इमरजेंसी काम है, ताहि दुआरे लिए हम भेंट करे के लागे। की भेल से? कोन इमरजेंसी पड़ल ग? ए भौजी, हमर साउस से हॉस्पिटल में भरना 50,000 रुपया कनी सम्हारू ना, हमरा बड़ जरूरी है भौजी। ये बौआ एहन बात छलै तऽ 2 दिन पहिले कहऽ के चाही ना। आब पैसा कौड़ी तऽ हम घर में नहीं रखै छी, बैंक में रखै छी। आब साँझो पड़ि गेलै तऽ हेतै बैंक से छोड़ा के लाबल। एना करू ना भौजी, काल्हि भोरे भोरे हमरा दिअ ना 6 बजे तक। अच्छा ठीक है, 6 बजे तऽ नहीं होतै, 10 बजे बैंके खुलै छै, अहाँ 12 बजे आउ ना। हेतै देबे ने, खाली फाइनल बात कहू ना, देबे ने। होतै सम्हारि देब, नहीं कोनो बात। भौजी अहाँके भाई तऽ बहुते पढ़ल लिखल है, नौकरी करत। बौआ कतऽ है नौकरी के सीट निकलल? हम जे काम करै छी जे ऑफिस में ने, वएह ऑफिस में हम जे लेवल पर काम करै छी से बड़का पोस्ट के सीट निकलल है। एहिमे बेसी नहि 3-4 लाख रुपया खर्चा लागत, बुझियौ फिक्स भऽ जायत सब दिन के लागी। 3 लाख टका कोन बड़का बात है बौआ? अभी हमर भाई कहै छै पढ़बै लिखबै तकर बाद नौकरी कोनो करतै। भऽ जाइत नहि भौजी तऽ सब दिन के लागी नीक रहैत की, ताहि दुआरे हम कहली ग। आ ठीक है, ई बात अहाँ हमरा कहलियै ना तऽ हम अपना भाई से पूछबै तब हम अहाँके कहब जे की करतै ओ छोरा। हेतै भौजी बुझि के हमरा कहि देब, लेकिन काल्हि हम अबै छी 10 बजे। आ होतै बौआ जाउ। होतै, लू तऽ लू। कथी साल कथी है कथी कथी साल कथी काकी की काकी हो बम भैया बहना एकरा ने हो। कथी भेलू? कथी भेलू बुआ के ले त धरफनाइल छै? कहीं मारि उरि तो हो गेलो केकरो जोरे? हम मार नहीं भागल हो, बड़का जुलुम भागल हो। अच्छा ठीक है, मारो न भेलू आ जुलुमो हो गेलो त भेलौ कथी? ठसकी बियाह करी हम मंदिर में। बियाह करे के कत केकरा जोरे बियाह? केकरा जोरे, केकरा जोरे बोलो? केकरा जोरे? मलकिनी नहीं है का भाई जोरे शादी करी हो, प्यार मोहब्बत करे हम चलो। कहैत रहली, हम कहैत रहली एक न एक दिन निकल ला सार के फांसल खाया। सुन ना रे, रे रे तू ये तू ओते आता ला सोती, चल वो तेरे पिता पर चल चल भाई, चल। चलो बुआ चल। ऐसा के बेटी के बेटी ई तू कथी कहले गे? तोरा कनको माय के ख्याल नहीं आलो। तोरा कहैत रहली पहले से हमर बात बुझले कहियो एको बेरी तू? हो तो छोड़ ना। तभी तभी कल दी अभी नहीं के मारी के खून कर देबे हमें। हाय गे ठसकी केहन भ गेले बेटी? एहन कुकर्म करे से पहले एको राति ने तोरा हमरा सबके ख्याल आलो कि माय के की होय? आय केना तू एहन भ गेले? तोरा सबके हम पहले ही कहने छलौ ने, लेकिन तू सब मजबूर केला शादी करेला, बुझली? हम मर जो लेकिन एकर साथ नहीं छोड़बो। गे पागल, तोरा हमरा बात पर भरोसा न होइ छौ? जते ई सब देखे में चिकन चुपड़ा रहै छै ने, तहन एकरा सबके मन दिल न रहै छै, बुझली? ई सब तोरा देखी आइ न काल्हि धोखा देबे करतौ। गे माय, हम कहै छी लम मारिए दै छी सार के। हे अहाँ सब एते बजै छी ना, कोनो हम जोर जबरदस्ती से शादी नहीं केली ग, बुझले कि ना? हम दुनू के अपना मर्जी से शादी केली ग। के बेटी अभी तो कुछो न बिगड़ लिया, चल हमरा जोरे, हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा के बारे में कंका सोच। माय के गलत नहीं कहै छु, बड पछतेबे एक दिन के दिन में। हाँ बम बम भैया मुँह गलत तकै छ, लबा न गरासा दुनू के मुड़ी काट के गाछी में धऽ दह न। तू ठीके बात कर ले के बौआ, अइ सार के जिंदा न छोड़ माय तू खाली रोकिए ना साला के कथी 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 ओ भैया एकरा देख ले कथी देखा हमर घर वाला को कुछ करबा ना तो हम बुझबे तोर भाई छ ई त माय केना ठस के बोली छौ हमरा पर आगे बेशर्मी तोरा कनको शर्म नहीं होइ छौ कि तू जेठ भाई के एना कहबी आ, ठीक है तू हमर कान पकड़ ले ना त के बाद बम बम पंडित बिसर गेलियो ओकरा कोई बहिन नहीं बुझले दूरा पर टपे तो उतरा दुनू के कहियो हम हां जा न टपबा अपन काम कर अभी तो कह दे रहल छु ठस के हम कते चोटी कहियो नहीं जबो नहीं जबो नहीं जबो नहीं जबो बुझलिए ना जबे तो भाग जो एकर मतलब तू माय के आ भाई के ममता बिसर गेली ठीक है अब तोरा द्वार पर हम थूको फेंकल नहीं बुझलिए अब हमरा लगे हमर घरे वाला सब कुछ है ठीक है तो यह बात जीवन भर याद रखले रही है जरूरत चल गे चलो चल चलो चलो चल कथी काटी छ तू मर गेलू तोहर बेटी चल दीदी अरे ई के केकरा उठा के लऽ के आयल छै तू गे दीदी जकरा दिया तोरा कहने छलू कि हम प्रेम करै छियै सेहा ई अरे तोरा अते हिम्मत तू हमरा घर में एगो नौकरानी के उठा के लावली आय नाला में कीड़ा के एकरा हम एक पैसा के वैल्यू करै छी आ तू हमरा जे कर लेकिन जीबो तो हम एकरे साथ आ मरबो तो एकरे साथ अरे कुत्ता तू हमर भाई छा के तू गद्दार छा आय तू एना केना कह सकली ने ने टा से तोरा पैस पाइल का आय अत तक ले लिया पढ़ेली लिखेली तोरा प्रति विश्वास केली लेकिन तू कथी केली हमर सबटा मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब माटि में मिला के दऽ देली एगो नौकरानी के लागी रे आय यह वादा केने छली तुमरा दीदी से यह करे के चलो राजा हार मार किया दे देता है नौकरानी के लेते दीदी देखी जे हमरा करऽ के छलै से हम कऽ लेलियै आब ई तो कह कि हमरा घरमे रहऽ देबे कि नहि रहऽ देबे अरे तोरा बचत कनको शर्म नहीं लगे कनको शर्म नहीं लगे हो आय सीना टोक के कहै छली पूरा मोहल्ला में जे हमर भाई पढ़ लिख के बड़का आदमी बन गेले आय हम अपना भाई का धूमधाम से बियाह करब पूरा टोला में भोज खियाब लेकिन तू हमरा ए, टोला में चले लायक नहीं छोड़ली कतौ के नहीं छोड़ले आय लोग की कहते मलकाइन के भाई केन घर में गेल के नौकरानी से बियाह कर लेलके आय जब तू हमरा नहीं समझाली हमर दीदी छै तो हम तोरा सन कुत्ता भाई का केना समझे हमर भाई है तोरा ई घर में नहीं रहना है तो जाता मन होता था तू एकरा लाके निकल जो हमरा नजर से दूर चल जाइत रह हम की जाने के लिए जेगो सांप के हम अपना घर में दूध पिया रहल छियै ठीक है तोरा इहे मन हो तऽ नहि कोनो बात दीदी ले नहीं लागे के गोर तोर जो यदि ई छोरा एहि घर से चलि जेतै तऽ हमरा बदला लैके मौका हाथ से निकलि जेतै हमरा यही मौका छै एहि सबके एहिजा राखैके अपन बदला पूरा करैके रुक जाय लागी कहलियो तऽ तू जाय लगला लेकिन तू अपन दीदीके बारेमे नहि सोचला जे हमर दीदी हमरा बिना केना रहतै से कहता जाहिमे हमर भाईके खुशी है ओहिमे हमरो खुशी है बुझली तू दुनू प्राणी इहे घर में रह एकरा स्वीकार लेलिए ओहिके लागी तू चिंता नहीं कर तू सब हंसी खुशी है घर में रह ओहिमे हमरो खुशी छै बौआ रे से बात कहै छै दीदी हाँ सही बात कहै छियै चल तू सब चल जे विध व्यवहार सब बाकी है उ सब हम पूरा कर दै छियै चल गोसाई घर चल चल उठा न बम बम तू कथी ला टेंशन में रहै छै हमरा कथी के टेंशन है से तू न बुझै छी साला जान बुझ के अंठी अबै छै अरे बुझली हम आब एते टेंशन लेला से उ घूम के अतौ जे भागि गेलै से दू पैक मार न अपने हमरा दिमाग सब फ्री होतौ सही बात कहै छै आब कितनो टेंशन लेबै तऽ बीतल समय घूमि के न अबै छै चेस छोड़ सार के सार मरि तऽ जेबै ना ठरा दारू पियै छै छोड़ सर मरि जाए चाहे जिंदा रहे पिए दे हमरा सर बिजली के भाई हमरा बहन ठस के गेल बियाह कऽ के लेके भाग गेल ओहि दिन खून कऽ देते ओकर हमर माय बचाल हमर बहिन देखता हमर अपन बहिनों के सामने कालर पकड़ भाई एगो हमर बात तू मान, एगो सलाह दै तोरा, हमर बात मानबी तू? बोल ना पहले रे साला, बात माने के बाद आगा पीछा पहले सुनबो तब ना। देखी तोरो ओते क्षमता न छलो कि ओहन घर दुआर न ओहन बर तू खोज के ओकरा कर सकी छली, ठीक? हम तो कहै छियौ अपना ले आब, तो तोर बहिन अपना मन पसंद से शादी कलको तो तू अपना ले, ओकरा एक्सपेक्ट कर ले। ने बात होइ छै रे साला, ओकरा अपना लू कहत हमर बहिनो के हमर कॉलर पकड़ ल, जेकरा जोरे दिए पुता से रहली खेलली कूदली जोरे से बहिन हमरा छोड़ के आ ओकरा दू कौड़ी के आदमी जोरे साला देखता हमरा इज्जत प्रतिष्ठा छोड़ के आ ओकरा जोरे भाग गेल, ओकरे के अपना लेबे। एगो बात कहत तोहर बहिन जरे तू तोरा साथे ना कहले तो तोरा केना बुझैतो? बम बम मुँह से मार के बाद हमर बहिन कथी तोरे बहिन ना थी, बहिन के नाम न लिए। आप देखली जब अपना बहिन पर रहलो तो केना मिर्चाई जी का भर दे में लाग गेल, आ तू अभी कहे हमरा ओकरा अपनावे लगी, बम बम से दुश्मनी लड़के ठसकी ओकरा जीवन में ना अपनाबै आ हमरा दूरा पर टपे देबी कहियो। साल तोरा ओते क्षमता छलो, ओते काज रहलो कि ओते तू धनी घर में बियाह करती, जे कलको जे निक कलको बढ़िया कलको जे ओकरा से शादी कर लेलको। साला 200 के ज्यादा हमरा लो रंगाई बतिया छै, उल्टा साथ बात कर छै हमरा से, मारे लगबो अभी एक बजा दे साला, के बजा मारबू ना तो कथी रे सर ज्यादा कथी कथी साल कथी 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 साला तभी से हमरा बहन का पैसा बैठ पैसा बैठ रुपया के साला नौटंकी करै छै, नौटंकी करै छै, नौटंकी करै छै, मार दे सर गर्दन काट दियो। बाबा मर गेली मर गेली मर गेली मर गेली मर गेली, छोड़ ना सर, छोड़ ना रे। साला तू हमरा बहुत बड़का बात कह दे, आज के बाद तोर जिनाई बंद कर देबो साला के। मर गेली मर गेली मर गेली बाबा मर गेली हो। साला बचावा तो हो कोई छानू।